मिथिलांचल के number 1 Maithili YouTube channel AM film production by Deepak Deewana के सब्सक्राइब करू आ घंटा के निशान पर बटन दबाओ आ रंग बिरंगक मैथिली कॉमेडी वीडियो गीत संगीत के आनंद उठाओ बिल्कुल फ्री। बजर खसुआ कहीं क्या आदमी छै कि जान खो खो के नहीं। हाँ? एगो गीत सुनाओ ने। क्या छै? एगो गीत सुनाओ ने। गीत सुनाओ ने। बड़ जे गीत सुना के मन छल बाप के कहतियै जे बाजे वाला से बियाह कर दी। रंग बिरंग के गीत सुनबी, गीत सुना। नहीं सुने भाई तो हम अपने गीत गाबऽ लागब। हम अपने गायब, हम अपने सुनब। जिसकी बीबी लंबी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी लंबी उसका भी बड़ा नाम है, कोठे से लगा दो, अरे कोठे से लगा दो, सीढ़ी का क्या काम है। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? कहे है नहीं गीत गावैया पर सुनाई हराम कर करम फूटल। ई त पागल भ गेल। एत्ती टा के राति जे भैरा सुतबे तैयो नै नींद पूरा होइया अहाँ के। हमसे रूठा ना करो रूठे नसीबों की तरह। ही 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 हंस दिल रिंकिया के पापा। चलू हम ही अहाँ के गीत सुनबै छी। इंजन सा बदन खंभे सा चरण तेरा भैंस के जैसे ढकराना, मरना हो जो तुझको जगवाने इस तोप के आगे मत आना। केहन लागल हमर गीत? अहाँ के गीत हमरा बड नीक लागल भैया। अहाँ के हम पुरस्कार दी। ई 5 कोस में हमरा के नहीं जलै छल। हाँ, हमरा गीत सुनला से सब झूम जाइ छल। लेकिन हे भगवती आइ हमरा पर तकलू, आइ लागैया किछु नीक होनहार छै। मुदा बुझाइ नहीं है जे हमरा ई आइ कोन पुरस्कार दे। अच्छा पुरस्कार लेता पुरस्कार, इनका तो एहन पुरस्कार देबन जे जीवन में याद रहता। आज घर में हम बड नीक रहै छियन आ ओना हम तोप भ गेलियन। एहन पुरस्कार देबन जे जीवन भर इनका याद रहत। अरे बाप रे, हटार बजरा तोड़ देलको। आइ के बाद ही विशेष जात उल्टा पुल्टा बजलै, बहुत उल्टा पुल्टा ई बजै छलै। अरे बाप रे, ओ बाबू हो डारा खाली तोड़ देलक। बाप रे बाप, आ ई डार के फोटो स्टेट करवा पड़त की करब बाबा पता नहीं चलैया। आगे हमरा ने किछ होय त तू तकरा न करिता। हे भगवान, हम ई की कह देलिए? अगर मर जैते त हम केकरा ल करब? बड़ जोर से चोट लागि गेल। बड़ जोर से चोट लागि गेल। काहे नै कसी के झांझा खवैया के स्वादे नै दर्द मारै छी। जाने जिगर जाने मन तुझको है मेरी कसम, तू जो मुझे न मिला मर जाऊंगी मैं सनम। मर जाऊंगी मैं सनम कहे है नहीं केतना चौकाबिए के मन छौ त या सुन। फूटल छल हमर करम 80 किलो छौ वजन, देह पर कहियो जे गिरला निकल जेतौ के हमर दम। कहाँ निकाल ओकरा? आर एखन तोरा दम निकालबो। एखन मारते मारते तोरा एखन दम निकाल देबो। हां भाई, हम बाल में डूब जाब मुदा तोरा मार से न मारब। बापरो टूटतै हड्डी, हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग बड़ भट्टी। बापरो टूटतै हड्डी, बापरो टूटतै हड्डी, बापरो टूटतै हड्डी, बापरो टूटतै हड्डी। अरे भाई बचलौं, ओए जान बचा त लाख बार। आयो हां, अहाँ सब एना हो सकिया छी? हां, केकरा घर में नहीं ना होई है। जवाब तेरा कोई